मैथिल ब्राह्मण आओर मैथिल ऋषि छी, तऽ हमरोमे ओतबे पावर अछि जे हमहूँ अहाँके निर्माण करब, पालन करब आओर फेर अहाँके हम भसान कऽ देब। 151 टा कुंड एहिठाम पूरा बनल रहतै। 151 कुंडके मतलब भेलै। जय मिथिला। मिथिलाक बढ़ैत डेगके संग मिथिला आवाजमे अहाँ सब लोकनिके हम सरोज झा मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। अहाँ सबके बता दी, अखन हम विश्व प्रसिद्ध ऐतिहासिक जगह जे सौराठ सभा गाछीसँ जानल जाइए, हम ओतऽ उपस्थित छी। अहाँ सबके बता दी, 13/11/2022 कऽ 1.25 करोड़ पार्थिव लिंग पूजा करायल जायत, जाहिके उपलक्ष्यमे आइ ध्वजारोहणके आयोजन आ संकल्प लेल गेल। पूजाके उद्देश्य की अइ आओर एहि 1.25 करोड़ पार्थिव लिंगके जे पूजा हैत, ओहिसँ सम्बन्धित हम किछु बात पूजा समिति सदस्य सबसँ जानै छी। तक न्यूजमे स्वागत अछि। धन्यवाद। अपने कनि परिचय दऽ। हमर नाम मनोज झा भेल, हम एहि पूजा समितिके अध्यक्ष छी। ई जे 1.25 करोड़ पार्थिव लिंगके पूजा अइ, आइ संकल्प लिएला, तऽ ई हिन्दू समाजमे कोइ भी पूजा प्रतिष्ठान जे होइए, ओहिसँ पहिले संकल्प लेल जाइए, एकर की पीछा की उद्देश्य अछि? संकल्पके कारण एकेटा होइ छै कि अहाँके पास कोनो तरहक आब विकल्प उपलब्ध नहि अछि, आ जाबत तक पॉइंट आउट अहाँ संकल्पके नहि करबै तऽ अहाँ अनेरो 10टा विकल्प अहाँ खोजैत रहबै। तऽ आइ हमसब संकल्प लेलहुँ कि 13 नवम्बरके 1.25 करोड़ पार्थिव लिंगके पूजा हमसब करब। यानी हिन्दू समाजमे जे भी पूजा पाठ करायल जाइ छै, ओहिसँ पहिले संकल्प लेनाइ बहुत ही जरूरी। बहुत जरूरी छै। ओ बहुत जरूरी नहि छै, ओ एकदम एहन इसेंशियल छै जे ओकरा बिना अहाँ काजे नहि कऽ सकै छी, ओ अनिवार्य छै। ई जे 1.25 करोड़के पार्थिव लिंगके जे पूजा करायल जा रहल अछि, तकर मेन उद्देश्य की अछि? विश्व कल्याणार्थ आओर विश्व शान्तिके लेल ई सन्देश अछि। विश्व कल्याणार्थ मिथिलाके आइसँ नहि, अदौसँ परम्परा रहलैए मिथिलाके कि विश्व कल्याण आओर विश्व शान्तिके उपदेश हमेशा मिथिलासँ गेलैए। राजा जनक जाहि टाइममे ओ धनुष हुनका लग रहनि जाहिसँ पूरा दुनिआँके विनष्ट कऽ सकै छलखिन हेँ, तहू समयमे विश्व शान्तिके लेल आओर विश्व कल्याणके लेल ई ओ संकल्प लेलखिन कि जे केओ एहि धनुषके तोड़ि देत, तिनकेसँ हम अपना बेटी सीताके विवाह करायब। ओतऽसँ जे ई परम्परा प्राचीन जे एतऽ एखन तक आयल हँ, वएह परम्पराके निर्वहन भऽ रहल अछि। एतुक्का जतेक विद्वान जन्म लेलथि, चाहे ओ कुमारिल भट्ट होथि, चाहे ओ जैमिनी होथि, चाहे ओ मण्डन मिश्र होथि, चाहे ओ एतऽ रजे मिश्र होथि, या चाहे अभिनव वाचस्पति होथि, या अयाची मिश्र होथि, हर आदमीके हर ग्रन्थके एकेटा उद्घोष हमेशा रहलनि हँ, विश्व शान्ति आओर विश्व कल्याणार्थ। हिन्दू समाजमे पार्थिव लिंगके पूजा आ महामृत्युंजय जप के बहुत ही ज़्यादा महत्व अछि, एहि बारेमे किछु बताबियौ। आ पार्थिव लिंगके पूजन एहि पृथ्वी पर सबसँ पहिले मिथिलाञ्चलसँ शुरुआत भेल छै। अक्षपाद गौतम के समयमे हुनका महादेवसँ कोनो बात पर डिस्कशन भऽ गेलनि, तऽ ओ महादेवके कहलखिन कि अगर अहाँके लेल ई विश्व एगो खिलौना अछि कि जस्ट लाइक अहाँ एकटा जन्म दै छियै, ओकर पालन करै छियै आओर फेर ओकर डिस्ट्रॉय मीन्स ओकर विनाश कऽ दै छियै, तऽ ओहिना जँ अहाँमे एतेक पावर अछि तऽ हमहूँ मैथिल ब्राह्मण आओर मैथिल ऋषि छी, तऽ हमरोमे ओतबे पावर अछि जे हमहूँ अहाँके निर्माण करब, पालन करब आओर फेर अहाँके हम भसान कऽ देब, यानि विसर्जन कऽ देब। ओहि दुआरे ओतहि ओ पार्थिव लिंग माने माटिके महादेव बनेलखिन, ओहिमे प्राण प्रतिष्ठा केलखिन, ओकरा फेर पूजन मीन्स पालन केलखिन आओर फेर तकरा बाद ओकर विसर्जन कऽ देलखिन। अहाँके तेसर नेत्र दुनू भ्रूके मतलब भौँहके बीचमे अछि, तऽ हमरो तेसर नेत्र हमरा पएरमे हैत। तऽ अक्षके मतलब आँखि आओर पादके मतलब पएर, तैँ हुनका अक्षपाद गौतम हुनका नामाङ्कित कयल गेलनि जे ई अक्षपाद गौतम भेलाह। आओर ओतहिसँ ई महादेवके, आओर महादेव ओहिसँ ततेक खुश भेलखिन कि ओतहिसँ ई पार्थिव लिंग पूजनके शुरुआत मिथिलामे भेल अछि। जे 13/11 के जे 1.25 करोड़ पार्थिव लिंगके जे पूजन अछि, ओहिके लेल अहाँ दर्शकके की कहऽ चाहै छियनि? हम तमाम भारतके जनतासँ ई निवेदन करै छियनि जे अहाँ सब एहि पूजामे आउ। मिथिलाके कल्चरमे, मैथिलीय पाण्डित्य परम्परामे महादेव पूजा कतेक महत्व रखै छै आओर ओ परम्परा केना आइ तक निभायल जा रहल छै ओरिजिनल फॉर्ममे, ओ अगर देखऽके अछि तऽ सौराठ सभामे आउ। दोसर गप कि हम तमाम भारतके लोकसँ अपील करै छियनि जे अहाँ एहि महोत्सव या यज्ञमे शामिल हो आओर अहूँ आबिकऽ महादेव बनाउ। अहूँके एकटा महादेव आओर अहूँके एकटा रुपैआके योगदान अवश्य हेबाक चाही। आओर जँ कोनो यज्ञमे कोनो यज्ञ तखने सफल हेतै जाहिमे राजासँ लऽ कऽ आओर ओहि देशके अन्तिम प्रजा, अन्तिम सीढ़ी पर तकके प्रजाके जाबत योगदान नहि हेतै ताबत तक कोनो यज्ञ कखनो सफल नहि हेतै। आओर जँ केओ एकरा सफल कहता तऽ ओ अपना मोनमे सिर्फ एकटा भ्रम पालै छथि, नहि तऽ राम जकाँ सबरीके दरबारमे अहाँके जाइए पड़त आओर ओतऽ 8 बेर अहाँके खाइए पड़त, तखने अहाँ राम कहब। मिथिला तक न्यूजमे स्वागत अछि, अपनेके परिचय देबै। जी नमस्कार, जय मिथिला, हर हर महादेव। हमर नाम आनन्द कुमार झा भेल आओर श्री श्री 1008 मिथिला पार्थिवलिंग पूजा समितिके हम संयोजक भेलहुँ। ई जे 1.25 करोड़ पार्थिवलिंगके पूजा भऽ रहल अइ, ओहिके बारेमे किछु जानकारी दियौ। 1.25 करोड़ पार्थिवलिंगके पूजा 13/11/2022 यानी अगहन मासमे हुअ जा रहल अछि। अहिनासँ हमसब काज कऽ रहल छी, गाम गाम भ्रमण कऽ रहल छी, गाम गाम शिव भक्त सबके जगा रहल छी आओर एहि पूजासँ जोड़ि रहल छी। 30/6/2022 कऽ ओहि दिन एकटा कार्यक्रम भेल छलै जाहिमे 151 गामके से शिव भक्त प्रतिनिधि एहिठाम जमा भेलाह आओर तत्पश्चात एतऽसँ सबगोटा जेना कामर उठबै छी तहिना हमसब पहुँचलहुँ मिठौली। आओर मिठौलीमे भूमि पूजन केलाके बाद, किएक तऽ हमसब धरतीके माता कहै छियनि, तऽ मातासँ पूजा पाठ केलाके बाद माटि मङ्गलियनि जे हमसब जे 13 तारीखके महादेव पूजा, महादेवके निर्माण करब पार्थिवलिंगके, तऽ ओ कार्य विधिवत पूजा पाठ केलाके बाद हमसब पुनः एतऽ अयलहुँ। आओर ओहि दिन ई घोषणा कऽ देल गेल रहै जे जाहि दिन सभाके समापन होयत यानि आइ, तऽ आइ जे छै से एकटा ध्वज गरायत, ध्वजके पूजा होयत। ई कार्यक्रम 12 तारीखसँ शुरू भऽ जायत। 12 तारीखके 4 बजे तक लेटेस्ट से जतेक गामके प्रतिनिधि एहिमे भाग लऽ रहल छथिन, 151 टा कुण्ड एहिठाम पूरा बनल रहतै। 151 कुण्डके मतलब भेलै हरेक कुण्डमे से 40 से 45 आदमीके टीम बनल रहतै। आओर ओ 40, 45, 50 आदमीके जे टीम रहतै ओ एक गाँवसँ भऽ सकै छै, ओ 2 गाँवसँ भऽ सकै छै, ओ 3 गाँवसँ भऽ सकै छै। तऽ अलग अलग जगह बनायल रहतै। आ ई 1.25 करोड़के 1.25 लाखके निहित अलग अलग टीम बनाकऽ, आओर ओ जखन एकटा टीमके काज रहतै 1.25 लाख महादेव पूजा केनाइ, आओर ई जखन 151 टा पूरा टीम काज करतै तऽ करीबन 2 करोड़के आस क्रॉस कऽ जेबै हमसब। पूजाके सङ्गे सङ्गे 1.25 लाख महामृत्युञ्जयके जप हैत। महामृत्युञ्जयके जप केना होइ छै एकर बुझि लियौ जे महामृत्युञ्जयके जप ओहि दुआरे कयल जाइ छै जे मृत्युके शैयापर अगर आदमी पड़ल छै आओर ओहिठाम अगर महामृत्युञ्जयके जप कयल जाय तऽ ओ जीव सकै छै, ओ बचि सकै छै। तऽ महामृत्युञ्जयके जप ई सम्पूर्ण मिथिलाके टा नहि, सम्पूर्ण विश्वके बचाकऽ मानवके बचाबैके लेल से हैत 1.25 लाख। आओर सामने छथि माधवेश्वरनाथ महादेव, किएक तऽ हुनका सामनेमे ई हुनके सामनेमे ई कार्यक्रम हेतै। तऽ महादेवके गर्भगृहमे 12 ज्योतिर्लिङ्गसँ 12 टा रिप्रेजेन्टेटिव एता जे ओतऽके मुख्य पुजारी सब हेता। एकटा वैद्यनाथ धाम आ एहिठामके जे स्थान सब छै, जेना कपिलेश्वर स्थान छै, सिंहेश्वर स्थान छै, मुक्तेश्वर स्थान छै, जेना कुशेश्वर स्थान छै, ई सब स्थान सबके मिलाकऽ 21 टा पण्डित ओहिठाम गर्भगृहमे से रुद्राभिषेक करैत रहता। एकटा अद्भुत दृश्य बनत जे एक सङ्गे 5000सँ लऽ कऽ 11,000 लोक तक सुन्दरकाण्डके पाठ करता। महादेव पूजा पूरा दुनिया, पूरा भारत पूरा करैए, तऽ अहाँ सब आदमीके कहऽ चाहै छी जे महादेवक पूजा होइ, सब गोटे सब आदमी एहि विश्व प्रसिद्ध ऐतिहासिक जगह सौराठमे आबै जाइ जाउ आओर महादेवके अपन अपन सेवा दऽ कऽ भागी बनू। एहि वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करियौ ताकि पूरे भारत पूरे विश्वमे ई वीडियो जाय आ जते महादेव भक्त छथि ओ आबिकऽ सौराठ सभागाछी भागी बनी आओर ई ऐतिहासिक जगहके लाभ उठाबी। धन्यवाद। बच्चाके उज्जवल भविष्यके लेल एकमात्र संस्थान अछि ज्ञानालय क्लासेस, जतऽ 7वीं क्लाससँ ही I I T J E आ मेडिकल नीटके तैयारी करबायल जाइत अछि। पता अछि टाउन क्लब फील्ड आ मोबाइल नंबर अइ 9922530443।